की भेल? ध्यान कतऽ हवा मुँह लटकैले छी। कहाँ मुँह लटकैने छी? ओतऽ घपा चपा जखा नहि बाजू, तनगर से बोलू, बुझली कि भूख लागल हवा? नहि लागल हो, कनिका घायले छी ताहि लए। औंघी जकाँ नहि बुझाइ है, बुझाइ तेना कुछो सोचै छी। हँ, आब सोचाइ है कोनो कोनो बात सब। कथी सोचै छी तऽ? घर के बड़ याद अबैया। घर के याद अबैया कि कतौ के केकरो याद अबैया? दूर तोरी के कतौ के है से हमरा याद अयतै? हमरा माय के याद अबैया। माय के याद अबैया? हमरा सिखबै छियै? देखी तऽ आब केना बाजऽ लगलै। आ माय के याद चलि एलै तऽ हम कथी करियै? नहि नहि, हमरा बुझाइ ककरो याद करै छी अहाँ। देखू फेरो हमर ओ दिमाग खराब नहि करू। अहाँ हमर दिमाग खराब करै छी। आब हम अयबे नहि करबै साँझ। यौ, गेट खोलू ना। आय चाबी हमरे रहे। आइ यौ, ध्यान कतऽ हबै अहाँके? नहि, कहाँ कतौ ध्यान है। हम कहै छी चाबी यहाँ न है, जेबिए में। हमरा कथी बुझाइया, अहाँके माय के याद नहीं अबिया, केकरो यारो याद अबिया? कैला हमरा पर गबुआइ छियै ना? कहाँ गगुआइ छी? ताबे अहाँ आराम करू, हम खाना के तैयारी करै छी के। सर, कते याद अबैया सुखटीपुर वालीके। एकरा हम केना कही कि हमर बहूके याद अबैया? झूठेके मायके कहि दै छी याद अबैया। जहियासँ भिन्न भेल यऽ तहियासँ ई माय भायके यादे नहि अबैया। आब बौएके माय बनबऽ पड़ैया। नहि बनेबै तऽ सर कनिको भनक लगतै तऽ मारल जायब। खैर कोनो बात नहि है, जवान जहान छी, ओते समस्या आबिते रहै। हमरा बुझाइ है कि एकरा कोनो दोसरो छोरी से प्यार भऽ गेल है कि कथी, खाली टेंशने में रहे है। एना नहीं होते, जब एनी में हम चले आयल छियै तऽ एकरा से हम शादिये कऽ लै छियै। शादी कऽ लेबै तऽ एकरो नहि कोनो टेंशन रहतै, नहि हमरा रहतै कोनो टेंशन। हम बुझै छियै आइ काल्हिके छोरा सबके एगो दूगो गर्लफ्रेंड नहि रहै, 10टा गर्लफ्रेंड रखने रहै। अखन तऽ हम बियाह नहि करबै तऽ ई दोसर छोरी से बियाह कऽ लेती। एते खर्चा कऽ के हमरा कोनो फायदा नहि तब। चोराइयो छिपाइयो के बात करऽ में हमरा एते टेंशन बुझाइया। ओहि दिना टोकना काका के खेत में रही बात करैत तऽ देख लेने रही कुरबुराई लोक सब। आइ चलि एलियै कखना काका के छत पर, फोन करै छी। लगलै लगलै। हेलो, हँ सोना, केना छियै? रे, अखन फोन काट, बुझली? हम टेंशन में छी, अखन हम नहीं बात करबो। आब केना छी कि नहीं छी से बाद में पूछिए, बुझले? रे हैं? अहाँ तऽ कहियो नहि कहै छली रे। ए मम्मी हेतै दुआरे कहै छियै। हाँ यौ, हम अहाँके कहने छली नहीं के साथ जाइ छियै। चुपू ने यहाँ। हे बाबू, हम बुझि गेली, बुझि गेली, अहाँके दिमाग कुटि कुटि कऽ भरल है। हाँ ए प्यार से हमरा कुत्तो कहब, गधो कहब तऽ चलतै, लेकिन अहाँ फोन करैत रहब हमरा। देखू, हम अहाँके कहने छली नहीं जे फोन करै लए, तऽ फेर तऽ फोन करै छी पागल जेहन। होते होते बाबू होते, निक निक सामान सब खाएब। आँय, निक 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 सामान सब खाएब, बढ़िया जी का रहब। आ मम्मी के कहबै बढ़िया जी का सामान कीन देता अहाँके। हाँ होतै। ओके बाबू, अहाँ ख्याल राखब अपना सेहत के। आँय मिस you बाबू, सोना जानू हमर, टोना मोना खोना गोना हमर दिल के टुकड़ा। के छलियौ? कथी देखै छी? हम केकरा से बात करै छी से? हमर मामा के बेटा छली फोन करने। मामा के बेटा छल फोन केने? झूठ तऽ नहि बाजै छियै? फोन काटि देलकै। हमरा बुझा हम अपना सोना के बहुते चीज कहि देलियै। कोई बात नहीं, कोनो विधि बातचीत तऽ भऽ गेलै ने। ओना कहने छलियै हमर माय बातचीत बोलू नहीं कर, हमरा रहबे नहीं करैए, फोन कोनो विधि लगाइए जाइए ओकरा मोबाइल में। अच्छा ठीक है, कोनो आदमी तऽ नहीं देखने है, हमरा पर नजर खिरेने है टोल के लोग हैं, खाली हमरे पर नजर है, ताहि दुआरे तीनू वाला कोटा पर चलि एलियै। बढ़िया जी का बात तऽ भऽ गेलै, बड़ खुश हम। यौ, एते हमरा पसंद खा जाइए ने, हमरा से बियाह कर लू। देखी तऽ आब बियाहे वाला बात केला लऽ एलियै? हम अहाँके देख लियै तब ने कहलियै। कखनियो यहाँ के हमरा पर विश्वास नहीं रहे, कखनियो हमरा अहाँ पर विश्वास रहे, ओहि तऽ कहलियै बियाह कर लियै। से बात नहीं कहलियै, बियाह वाला बात अखनी नहीं कहलू। कहलियै केकरो से नहीं बतियाओ, हम नहीं बतियाइ छी ने। अहाँ बतियाओ नहीं। नहीं बतियाओ संख्या दूर कर दो। हम सिंदूर लाइने छिलू हमर नाम के तो के छी कैला लू सिंदूर पकड़ू। मजाक नहीं करू ना, ई सब मजाक करे वाला चीज नहीं है। हम मजाक नहीं करै छी, हम सीरियस कहै छी, बुझलियै? कतऽ आयल छी कनिका सोचू ना, झगड़ा लड़ाई नहीं करू। ले ला कता लौ ना ता लू पकड़ू नाम करू लू ना। आइयो घबराइ छी कैला, हमरा से प्यार नहीं करै छी से? देखी ता यो प्यार कैलिए तब ना अहाँके साथ एलिए। केहन बात बजै छी सोना? बढ़िया बात कहै छी, हमरा से प्यार करै छी ना त सिंदूर हम लेने छलू नाम भरि। ऐसे बेसी हम कुछो नहीं बुझै छी। अहाँके दिमाग दिमाग खराब हो गेल के? कथी झूठो फूसो के करै छी? अरे प्यार कैने छी तऽ बियाह करबे करब ने, धूमधाम से बियाह करब, पोपा पी पी सब नचतै, तऽ कथी बंद कमरा में बियाह करै छी? ओते प्रवचन हमरा नहीं दू, जे कहै छी से कर दू। आ हमर बाबू के दिमाग काम करनाइ छोड़ि देलकै, बुझाइ भूख लागि गेलै। जाउ खाना खा लू आ आराम करू आ साँझ में चलब घूमऽ। हे हमर दिमाग खराब नहीं करू, बुझलियै? अहाँ बियाह करब कि नहीं करब से कहू तऽ। कहली ना बियाह करब साइज वाइज का। अखन बियाह करब तऽ करू, न तऽ घर चलू। बाबू कतऽ फँसि गेली, बियाह जे कऽ लेबै तऽ सुट्टी पुरवाली भोकरि कऽ मरि जतै सार बेटी। सार ओकरा हम ही सहारा छियै दुनिया में, केना रहतै नहि रहतै। यौ कथी सोचै छियै? सोना कथी नहि सोचाइए, इहे सोचै छियै कि धूमधाम से करती तऽ बड़ निमन रहितै। ओते सोच में नहीं बौआ, हमरा नहीं अहने लगी के बाजा बजे, बुझलियै? लू सिंदूर करू। बाजा सब नहीं बजे, ट्रैक्टर सब हड़बड़ाइ है। देखू हमर दिमाग नहीं खराब करू कि अहाँके दोसर जोरे प्यार हब, सेहो हमरा कहि दू। नहीं नहीं सोना तेहन बात नहीं, की है हमर गर्लफ्रेंड रहते से कहू तऽ पागल उगल छी अहाँ। तऽ सोचै छी कथी? लू ना हमर मांग भरू ना। ठीके है, मांग भरि दै छी, के अइला देखतै, सुट्टीपुर वाली थोड़े जानतै। कतऽ बौआ जाइ छियै एके मिनट में? नहीं कतौ। आ कहलियै कथी बियाह तऽ हम करब, लेकिन हमर एगो शर्त है। कोन शर्त? देखो बियाह शादी तऽ करब, लेकिन ई फोटो टोटो सब नहीं घीचू। फोटो नहीं घीचू कैला यौ? कैला कि फोटो आर घिचबै आ फेसबुक आर पर अपलोड भऽ जायत तऽ अपना और पकड़ा जायत। हाँ यौ फोटो उटो घिचबी तऽ पकड़ा सकै छी। ठीके है, नहीं घीचू फोटो। अहाँ हमरा से प्यार करै छी तऽ भऽ गेलै ने। हाँ अहूँ हमरा से करू। हम तऽ करबे करै छी। लू खाना बना, खाना बना लू ना पहिने तब बियाह शादी करब। ए ओते हमरा ला बहाना नहीं बनाओ, चुपचाप मांग भरू तब खाना बनत। ठीके है, तब पहले मांगे भरि दै छी। गेट लागल है? हाँ लागल है। लाओ मुड़ी नीचे करू। आँख नहीं बंद कर भाई। नो ना तो मंत्र नहीं पढ़ा पड़ता है? मंत्र हमरा नहीं अभी पढ़ा। तो केना के बियाह होता है? पढ़ाई पे भरू ना। भरले से भ जैते। त कथी कत छोरी के टिकटॉक पर नहीं देखित रहे छियै, कोन साज बाज रही है? रौ भाई ई टिकटॉक के देख के दिमाग में आइल गा। हां हम ककरो देखे छी ने त हमरा देखाउस लगे, बुझलियै? लू भरू जल्दी। खाना बना दो। ए तो जाओ ना आबू नहीं बनाए। तुरंत हम बना दै छी। बनाओ। पाऊ से धऽ देलियै, कोनो गड़बड़ नहीं बजाओ दादा। सुट्टीपुर वाली के कहने छलियै 10 दिन नहीं है, आब हमरा बुझाइ 10 साल नहीं जाय पड़तै। धर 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 गौआ नीनो लगैया, कोन गहूम हम सुखाइली आ कोन फुट्टा के कहलियै कनिका बैठ के आ रोमि दिअ लागी कौआ सबके, से भगलै उड़ान उड़ान के कतऽ नहि कहाँ। आ रौदा में हमरा होइ हा रहल, कनिको देर रहै छी तऽ माथा हमरा घूमऽ लगिया, गिर पड़ब जेना बुझाइया। मन तऽ करे जाके सुति रहिती, आ सुतू जाउ तऽ जलि जे जेबै तऽ कौआ सब एको गो गहूम एहि पर नहि रहऽ देतै, सब गोटे गोटि कऽ बीछ कऽ खा लेतै आ कि तऽ नाश कऽ देतै। रहै छी सबसँ बढ़िआँ लाठी लऽ कऽ एना एना करै छियै, नहि एतै कौआ उआ। ओ दीदी दीदी बहिन ना अच्छा अकेले एलियै? आगे अकेले चलि एलियै? हाँ गए अकेले एलियै। आ गए तो तोरा घर सब हमर देखल छलुआ से? हाँ देखल छलुआ, तू तो छोटे में आयल रहे। जीजा लग अइलो, कथी हम कहलियै तऽ कहै काम है काम है। ये उ लग अइलो ओतऽ से चलि गेलो गेट पर से। अच्छा हो तऽ चल बहिन, कनिका दिन रही तब स्कूल छुट्टी हो ने? छुट्टी नहीं, छुट्टी कऽ के आयल छी हम, पढ़बी नहीं आब। आ गयो तऽ पढ़बी नहि तऽ कथी करबी? हम कथी करबी गाय? ई चल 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 आराम कर कथी हम बैठल छी हमरा सब बेसी तऽ तू बैठल छी चल गे माय गे गे कथी सब सपना देखै छलियै हम बाबा गे हमर घरवला सपनामे एगो छौरीके सेंडरो अबै छलैया बाबू गाछी लग कनिका ठंडामे कनिका उघा गेलियै झील से सपना देखै छलियै देखै छियै कथी करू हम के दीदी जाहि जाहि ये दीदी ये ये दीदी कनि एने आउ तऽ कथी कहै छै हमरा माय गे माय ये हम सपना देख लेलियै अखनी हम एगो लड़की के हमर घरवाला सिनुर दै छलैया आ सिनुर दैते मातर हमरा भट्ट पर नींद टूटि गेलौ ए से सब ना एगो बात कहियो तोरा दिक लागि जइतो कहू तू ने। केकरो सेनुर तेनुर नहि दैत हो मान कऽ चल जकरा दिया जेहन सोचबो तेहने ने तोरा मन में अयतो आँय अच्छा सुतबो तऽ सपना में अयतो तऽ ओहि के बोलू सपना वाला बना दै छो ए दीदी एहन बात नहीं बाजू हम शुभ शुभ के जाय देने छी अपना मर्दाबा के आ एहन केना सोचबै हम चुपा कहाँ तोरा बड़ शुभ शुभ के जाय देने है क्या भोक रहे हम आँय सीधा भोक रह नहीं जनरा जाइए ये दीदी तऽ गेले तऽ कनिका चिंता भऽ गेल केकर मर्दाबा बाहर जाइ तऽ घरवाली के चिंता नहीं होइ है से कहू ओही तऽ। सबके होइ ओहि से कनिका कना गेल हाँ तो उहे ना कनबो ह खिचबो ह गलत सोच रखबा तो उहे ना सपना में होइतो लोग सुत जाय है आ वैसे पहले जते जे सोचने रहल खराब बात रह चाहे नीक बात रह सब सपना में आयल तो लोग कहलक हो बा हमरा ऊपर वाला देखा देलक भगवान हमरा सपना में देखा देलक ये दीदी अहाँ सहिए बात कहै छी हे मर्दा जाइत रहे ने तऽ एते बात लेकिन कहने रही हम जाइ छी तऽ कोनो छोरी मौगी पर बेसी नहि ताकब एते बात कहने रही लेकिन गई दैया वाह कहै छ केना हमरा कुछो नहीं कहलिए जाही खाली ना जाब ओकरा कह देना छ छौरी मौगी पर नहीं ताकब तऽ तोरा दिमाग में ओतबे बात चलैत होत मर्दबा गेलैया बस गाड़ी में कोनो छोरी पर तक नहीं होती मर्दबा गेलैया रूम में कोनो छोरी के बोले नहीं हेतै मर्दबा गेलैया कोनो छोरी से भेंट करे गेलैया तऽ ओतबे ना तोरा सपना में अइतो बार बार घोर घोर के पिया दियो तोरा हम आइए दीदी तऽ एहन कोन भगवान के घर में हम गलती केने छी जे एना भऽ जेतै देखू हम तऽ नहि कहली कि भैया जैतै तू कहै छ हम सपना देखलियै सेनुरा देलकैया जकर बहू के विचारे एहन गलत रहती साँइ पड़ती तऽ ओ साँइ करती कथी सेनुराइए ने देती दोसर के ना ना एहन नहि हो तऽ सकैया तूहे खुश रखो ओकरा ओकरा केला कहै छौ 24 घंटा छोड़ जरे फसल छै छोड़ जरे ना करै छौ ओना करै छै नहियो करै तऽ आदमी के जे कहबो ने तो आदमी कऽ लै छै तऽ से बात नहीं कहलियै दीदी हम आब मरद जाइत है ओते तऽ कहनाइ जरूरी है नहि बाहर भीतर कतौ जाइ तऽ ओते समझा के नहि पठबी घरवाली नहीं है जरूरी हमहूँ तोरा भैया के कहै छलियो तऽ ओ बिगड़ि गेल रहै तऽ हम छोड़ि देली तऽ आब अपने सुधरलै तऽ छोड़ि दिअ पड़ी बुझला आ तू कनी बेसिए मर्दाबा चढ़ि जाइ छौ मर्दाबा जाइत के खुला छोड़ऽ पड़ी मौगिरी सब बान्हि के रखबो ह ये दीदी फोनो करै छी तऽ काटि दही तहि ला हमरा चिंता लागल रहै हबे ए भगवान दुनिया में केकरो बहू है कि नहीं कि एकटा सुकटिए पुराल के बियाह भेल है से नहीं जान के केकर घर में काम काज करे नहीं गेल है आँय मान के चलो तोर फोन काटे दे छो बेचारा इंटरव्यू दिए गेल है ओकरा एतऽ जाओ ओतऽ जाओ खने ओतऽ जाओ खने उ पेपर लाउ करऽ पड़ैत होतै ओहि बीच में तोरा हेलाउ हमर बाऊ खैले हमर बाऊ केना छै ये से जाओ ये जाओ दीदी हमर दुख कोई नहीं पतियाए आन बिरान की जाने गेले हमर दुख जब बीते से हमरे बीते हब हाँ है हमरा सबके साइए नहीं बिन साइए के छी हम सब ओहि में छी हमर घर से लेने मांग में आ मंगलसूत्र तऽ केहन कर शासन में रखने छी अपना घर वाला के तो हमरा घर का रहे हाथ से पिछड़ल लेकिन छोड़ देली खुला तखनी सुधरल हाँ, तब ओहिना हम चाहे छी जे अपना घर वाला के अपना बस में राखब हाय बस में केला रखबो तोरा बुते बस में नहीं रहतो तू एकटा पिंजरा किन ला सुगा के ढोक के नहीं रखी एते ने साँइ के ढोक के रखी जा जाओ तऽ चनकुरी हमरा पर कोन पाप लागल जे दुश्मन के टोकि देली हम जा ना तो तू अपना के जे दीदी है ये हमर साइज से ना देल के ये हम त कहै छी एगो बच्चो भ जाए अपना पर पड़ी तऽ केहन बुझाइ है हमरा पर पड़ल तऽ कहलियै तऽ छमकै है जकरा दिल पर पड़ी तकरे आब दै छी केना मर्दा दिल पर पड़ै छौ तोरा तऽ नहि बेसी नहि भनभनाउ पुछबो नहि करे आब इएह जो टोकि दै छी ने आब टोकबो नहि करब कहियो चाहै छी एक बेर फोन करै छी तऽ नहि उठबै ने 10 बेर करबै 20 बेर करबै हमर घरवाला आब तऽ हमरा टेंशन होत नहि जाइ छी हम जते फोन करती ततने बेर फोन करिते रहबै कनिया के है ए भैया है कथी कथी है कहलियो तोरा दियोर के नहीं देखे छियो कतऽ गेल हँ गेल इंटर फिंटरव्यू में कतऽ जेती बचन खसुआ इंटरव्यू में कथी के इंटरव्यू में गेल है जा आब हिने सब बुझते नहीं कथी के इंटरव्यू होया कतऽ गेल नहीं गेल से बात हम बुझ गेली बुझ गेली कनिया देखे छ कते चलाक है अर्जुन में कथी के चलाक है अर्जुन में देखो कनिया एहिसँ पहिने मेडिकल इंटरव्यू फ्लाइट तक हमरा दुरू चललै अखन हमरा पुछबो नहि करलकै तोरा नीक बुझाइ छौ कनिया आब ओहिमे हम कथी कहिए कलकै ई लेलकै ऊ ढवा देलकै ऊ आ अब एकरा दुनू के बीच के बात है आ जनु सुखटीपुर वाले ओकर साय जनु हमरा दुनू प्राणी के नहीं हम मतलब। हम बुझ गेलियै उ सार दोसर मार्फत एना करैत होतै। खैर हमरा कोनो बात नहीं, जे पैसा लेना है से हमरा चुपे चापे दऽ दो। है तो ओकरा ला ओकिया दियो त कि हमरा ला के ओकिया है? आय ओकरा दुनू प्राणी ला कहत के न पैसा लेते या कथी लेती से? नहीं नहीं हम ओकिया छी। आइ सब प्राणी के हमर बोली कैला कटाउस लगे छौ? कटाउस ऐला लगे है कि जकरा से हिनका टेंशन टेंसी है ओकरा ला जाके भो करती नहीं, हमरा से कथी से? हमरा ला त जोर जोर से ओकिया है के। ये हमरा बुझा तो दिया छौ ओकर त मारे टोका जाइए तोरा सबके। हम किया नहीं कहलियो 36 के आंकड़ा छौ तोरा सबके। 36 के आंकड़ा नहीं 60 70 के आंकड़ा है, जा तो अपन काम से। जा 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 तेने घर वाला तेने घर वाली। हे हे घर वाला बनने जाओ तो गाय पर के बीच में गोटा गोट के नहीं गाय पर हम जाई। भैंसी जे हम सुतले रही इतना सुतल सुतल हमरा नीक हो गई है। यौ यौ हे सुतल में नहीं निक लगे, चलू ना कतौ बाहर जाइ छी घूमऽ। सुनै छियै? कथी है? चलू ना कतौ बाहर घूमै ले। तू भाई पर रौदा है चढ़ जाए। कहाँ है रौदा? बाहर में। खाली सुतले रहब, घूमो नहीं जायब कतौ। कहली ना जायब साँझ में। ये उठू त, उठू ना, उठू ना। चैन से नहीं देखल जाए अहाँ के। हमरा घर में नहीं निक लगे, चलू ना कतौ बाहर जाइ छी घूमै ले। कहै छी अखनी पर रौदा है, हमर दिमाग न छी, अब बात बुझू न। हम बात नहीं बुझै छी, चुपचाप चलू त। आ देखिए अब जिद चालू होए लगली अखिन ते सर। केला ना बचै छी यौ, जिद अहाँ नहीं निकलबै त केकरा जेबे करब, दोसर कोइ ला? ओ हम नहीं कहलिए, सुन अहाँ जाओ घूम आओ, हम ताले सुती छी। नहीं अहाँ जोरे जेबै हम, चलू त। हमरा जोरे त सुतू ना, उठब तब हमरे जोरे जाए। नहीं अखन चलू। रहो बहन बेसी घूम घाम नहीं करू ना, बात बुझू ना, केकरो नजर पर चढ़ जेबी त फेर लैंग भ जतै। ए त अहाँ के ओइ के डर होई है बा? जरूरी नहीं है डराइ के, बियाह करे न छै त कथि ला डराइ छी यौ? ते त अखिन ते कल के डरा के रहल, अखिन ते कहीं हिम्मत बांध के रहू। त कथि यौ अहाँ हमरा साथ में छी त कथि हिम्मत के बान्हू? बाप अहाँ कतऽ डराइ छी यौ? जेबे करबी त? हाँ हम जेबे करबी। जाओ मुँह कान धो। एते हम जाइ छी, हटा हटा। केहन आदमी चोटे पर मोट चाहिए एकरा। साल घूमऽ फिरऽ जेबे आ कते कोई अबैत रही हमरा गाँव के, आ कोई जे देख जे लेलतै दुबई भाग ओते नहीं सोचबे, जो डर गया वो मर गया। सार होती कदम जगह पर नहीं पहुंचा, होती कदम बैसल आ कहाँ भेटत कहियो हम देंगा हमें ओकरा। मैं नजर पर चाहे लाखो। ओए ए कतऽ घुमै छै? बाबा हो कहाँ कतौ घुमै छी? कथी करे रहली बे रे? बिसरि गेलो? कथी कहने छलो बा? ए बाबा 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 बायरिंग। हां तोरा बायरिंग निकाल ढेर राखा देबो। आ ना ना जाइ छी हम अखने जाइ